कनिया छै बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। एगो बात कहू ढोराई बाबू? कहू कहू। लेकिन समधिनी जे है ना बड़ा चटैल भेल। से तऽ सहिए कहै छियै का, इएह बेचारी हमर लक्ष्मीनिया है के घर के। घेर निकल रे, घेर निकल रे। अरे बाप रे बाप, अहाँ हमरा साथ कते बड़का छल केलहुँ, छल केलहुँ कि झड़कल ही बेटी से हमरा बेटा के बियाह करा देलहुँ, आँय? समझ की कर रहल छी, ई की कर रहल छी? बेटी के वापस करेलहुँ हमरा हम। बचिया के वापस कऽ देलक। हाँ। समझी। मंगरुआ भैया, ओ मंगरुआ भैया, गुड्डी के लड़का वाला देखे ले आयल हन। कले गुड्डी के लड़का देखे ला आयल हन? हाँ, जल्दी जाने तो दोसर बियाह कर लेता तो तू मुंह तक के रही। जब एहन बात है तो हमरा जाइए पड़ते बउआ। ढोराई बाबू। हाँ हाँ। हमरा अहाँ के तो बात मिलिए गेले। हाँ। अहाँ के बच्चियो हमरा बड़ा पसंद ये। आ अहाँ के लड़को हमरा बड़ा पसंद आबि गेल। एगो बात कहू ढोराई बाबू? कहू कहू। लेकिन समधिनी जे है ना बड़ा चटैल भेटल। से तऽ सहिए कहै छियै का, इएह बेचारी हमर लक्ष्मीनिया है के घर के, बुझलियै? आ इएह बेचारी राजकुमारी के जन्म देने, बुझलियै? कोनो चीज के दिक्कत नहीं होई है का। टाइम पर खाना पीना चोर दही बना के खुआ दै है, बुझलियै? आ एकटा बेटी के बाद आस लगेने रही जे एकटा बेटो हुए, लेकिन भगवान जे आँखि बुनि देलखुन आ बेटा नहीं देलखुन। ओहो, बेटा नहीं भेल एकोटा? नहीं, नहीं, नहीं। एकटा बच्चिए है। एकटा बच्चिए है, तैयो जे कोशिश में लागल छै का, पौरका तक जे जरूर भऽ जेतै बेटा, बुझलियै? देखियो। हाँ। आब एहि उम्र में की बेटा के आस लगबै छी, छोड़ू ना, हटाउ ना। यौ सरकार, इंसान के जे है कोशिश कखनो नहीं छोड़े के चाही, कोशिश करे के चाही। आयो चिटिये जे पहाड़ पर चढ़ै छै तऽ कते बेर चढ़ै छै, कते बेर उतरै छै, लेकिन चढ़ै छै ने यौ आइ चिन्नी के खातिर। हाँ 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 हाँ। ताहि दुआरे बेटा खातिर हमरा कुछो करे पड़तै तऽ करबै, लेकिन एक बेट एकटा बेटा जरूर हम जन्मेबै। चलू कोई बात नहीं, छठियार में बजा के हमरा सबके भोज खुआ दे। हाँ, एकदम एकदम। की? एकदम एकदम। तऽ कहली ढोराई बाबू। हाँ। जब बात सब कुछ मिलिए गेलै की, हाँ, हाँ। हमरो लड़की अहाँ के पसंद भऽ गेल आ लड़को हमर अहाँ के पसंद भऽ गेल। हाँ। की तऽ किया ने दुनू आदमी के जे है रिंग पहना के आ बात के आगे बढ़ायल जाए। बस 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 बस, शुभ समय में जे है विचार नहीं कयल जाए, चल दही पढ़ा दियो। हाँ, हाँ। बस बात के फाइल कऽ दियो। हाँ। दियो। हाँ, रखो। चलो। अरे चाहिए तो होते रहते, पहले शुभ काम के आगे बढ़ाओ। बौआ उठाओ, सामने आओ, बुच्ची आओ सामने, आओ आओ सामने, निकालो एक दूसरे के रिंग पहना। हाँ तो शुभ समय भेलै। हाँ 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 पहना बुच्ची, हाथ आगे करियो। बैस बैस बैस। बैसू बुच्ची बैसू। समय हाँ। आब तऽ बुझू रिश्ता एकदम फाइनले भऽ गेलै। फाइनल तऽ भए गेलै सरकार। हाँ। लेकिन दान दहेज दहेज कोनो बात कहलिए हमरा? यो समय तऽ दान दहेज के अहाँ छोड़ू, एक मुट्ठी धान लऽ के अपना बेटी के विदा कर दे। सरकार ई की कहि रहल छी अहाँ? हाँ, एक समय। मुट्ठी धान दऽ कऽ? हाँ, आइयो हमरा भगवान के देल बहुत कुछ है, धन संपत्ति के कोनो कमी नहीं देना है ऊपर वाला। दोसर के धन लऽ के हम कोनो धन वाला बनि जायब? सरकार अहाँ धन छी, अहीं सन के लोग अखन रहे के चाही एहि युग में, अहीं सन के लोग। नहीं तऽ तेहन तेहन लोग सब देखै छै कि दहेज के लोभी जे बेटी वाला के बुझो घर घरारी तक बिकवा दै है। देखो सरकार, हम दहेज के सख्त खिलाफ छी, बुझलिए? दहेज लै वाला के, दहेज दै वाला के हम बहुत विरोधी छी। बस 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 बस, एहने आदमी से हमरा जे है उम्मीद रहे जे एहने खर खानदान हमरा बेटी के भेटे। ओहि से के भेट चिंता गेल नहि करू, से बेटी भेट रानी बनि के रहत, रानी बनि के। मुँह की तकै छी, लाओ नाश्ता पानी। नाश्ता पानी? हाँ, समझ करबाउ ना। अच्छा ठीक छै। समेद, अरे नाश्ता पानी छोड़ू ना, जहिया दिन लऽ के आयब ना तहिया नाश्ता पानी की भरि पेट भोजन कऽ के जायब। जा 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 समझ, आ किछु जलपान नहि केलियै तऽ फेर केना भऽ भेलै? गेलै, चाय पानी भेबे गेलै तऽ भऽ गेलै ना। जाइ छी कोनो पंडीजी से दिन तका के हाँ। आ फाइनल कऽ के दिन जे है, जहिया दिन दै लए आयब ना तहिया भरि पेट भोजन कऽ के जायब। ठीक छै की? चलै छी समय, चलै छी, चलू। खुशी रह, खुशी रह। प्रणाम कर लियौ। नीके रहू बुच्ची, नीके रहू। चलै छी समय तक। ठीक है, ठीक है। चल समय। चल। ठीक। देखलियै आइ अपन बेटी भागशाली है हाँ जे यौ। एहन खर खानदान आ एहन जे है व्यवहारिक लोक में जे है भगवान के रिश्ता कृपा तय से भेल। देखियो बेटी के भाग्य ते चमक गेल। हमरा तऽ टेंशन छले जे एगो बेटी या अखन दान दहेज बहुत ने मांगे, तऽ हम कहाँ से की करब? एको कर्जा बियाह भेलै नहीं यौ। ई बेचारा जे है दहेज के जे है एकदम खिलाफ छथि। हाँ, लेकिन मिल गेल समझी बढ़िया ना। बस बस, ये ने उम्मीद हमरा रहे का मन में जे बेटी के नीक घर पर हुआ। कहलियो माय। हाँ। हम कनका ब्यूटी पार्लर जइयो। Beauty parlour? आइ, पागल भ गेलै हन आइ? आब तोरा लगन लागि गेलौ, अखन से तू घर से बाहर नहीं निकलबही, बुझलियै कि नहीं? घर में रहल कर। की है, सही बात न कहै छियै? हाँ, सही बात कहै छै बाबूजी। नहीं हेतै ना तऽ हम चलिए संगे। नहि, अन्नू के ले लै छियै। लेकिन सबे सकाल आबि जइहे। ठीक है, चलेबै सवेरे सकाल। जो। देरी ना लगबी है। ना। कहलहुँ कि हाँ। समय कम छै, बुझलियै? आ तैयारियो करे के विवाह शादी के। हाँ, तऽ अखने से इंतजाम में लागि जाए दोनों प्राणी, बुझलहुँ? ठीक छै। चल चलू, ई सब सामान सब सब समेट लिअ। कोशिश कर, समेट लिअ। हेलो अन्नू, तोरा कहलियौ ना चल तनका जौरे हमरा ब्यूटी पार्लर जाइके छै, तू नहीं ने अयली गे? अकेले हमरा जाइके होइ छै। ठीक हो, रखै छियौ फोन, साँझे बात करबो। मरवा, रास्ता पर किया गाड़ी लगन छी? रास्ता पर से गाड़ी हटा ना। रास्ता पे से गाड़ी हटाना? अरे ये दिन देखे खातिर हम तोरा से प्यार के लियो, मोहब्बत के लियो, केकरो और से शादी तू कऽ ले? आँय? सुन लियो कि तोर लड़का देखे खातिर आयल छलो, तू ओकरा से बियाह करे जा रहल छी? हाँ, आयल छलै लड़का देखे वाला, आ हम ओकरा से बियाह करबी। हमर बाबू माय जता कहती ओता हम शादी करबी। हमर प्यार के? हम तोरा से प्यार उर नहीं केने छलियौ। अरे केहन बात तू करे छी? केहन बात कथी करै छी? अरे भूल गेली उ दिन जे मिलल करे छलिए? हम तोरा से नहीं मिले छले, तू आबै छली हमरा अरे से तू हमर मिलेला। बात तऽ सुन। नहीं, हम सुनै छी। अरे तू बात तऽ सुन ले। नहीं। अरे तू कहाँ जा रहल छी, एक बार हाँ हम तऽ बोल। अपना हम ब्यूटी पार्लर जा रहल छी बाजार, डिस्टर्ब नहीं कर हमरा, पहले कह दै छियौ। अरे तोर दिमाग तो सही हो? हमर दिमाग पूरा सही है, सही काम करै छियै। देख, हम कहै छियौ ना, रुक जो। चल बाज, की बात? कहलियौ जेकरा से तोरा शादी लगे जा रहल हो ओकरा तू छोड़ और हमरा साथे तू शादी कर ले, जिंदगी भर तोरा हम खुश रखबो। जे तू सपना देखै छी उ सपना तोरा कहियो नहीं पूरा होतौ, समझली? अच्छा साली, जब तू हमर नहीं हो सकै छी तऽ केकरो और के नहीं होय देबो। तोरा साथ देखी हम की करै छी आगा। तोरा इस सूरत में बड घमंड हो ना, तो जिंदगी भर के लिए इस सूरत के बदसूरत बना देबो हम। तोरा बड़ा गुमान छलो ना अपन चेहरा पे, देख लेली की कर लियो। ई बदसूरत चेहरा लऽ के घूमैत रह जिंदगी भरि। नहीं अब तोरा केकरो साथे बियाह होतो आ नहीं केकरो साथे तू रह पेबी। बाद में हमरे कदम पे तू आके गिरबी, हमरे कदम पे। बाप रे बाप कते दूर से ओ मालिक आ पैर दुखा गेल हमर। अरे तू चिंता नहीं कर, एहि बेर तोरा मोटरसाइकिल खरीद देबो। तोरी में कते दूर है या यहाँ ठकबे या अंदर आ। ढोराई बाबू तऽ समय आबि गेलै ये। बुझियौ अब की होतै से नहि जाय। की होतै जाउ ने देखियौ ने की होतै। देखै छी। या ढोराई बाबू नमस्कार नमस्कार सरकार। यो एना नमस्कार नहीं, एना करू नमस्कार एना। अब दिल से दिल मिल गेलै ना। से तऽ सर, कुर्सी लाबै छी, कुर्सी लाबै छी। पकड़ू न मालिक भारी। हैया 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 बैठू। धरा दियो भार है। बैठू सरकार, बैठू। लिया ई लिया मिठाई, मिठाई लिया। बैस बुआ बैस। समय। हाँ समय। कहलहुँ कि जे केना केना के अबे के अबे के भेलै, सोचनो नहि देलियै अपने हमरा। समय अहाँ से हम वादा केने छलहुँ ना आँय? कि हाँ। पंडित जी से दिन देखा के हम दिन लऽ के आयब, तऽ उहे दिन लऽ के एलियै हन। 22 तारीख के शुभ दिन है कन, बुझलियै? दिन लऽ के एलियै? हाँ। हाँ। 22 तारीख के? हाँ, 18 के मटकोर आ 22 तारीख के विवाह। यहाँ महीना में ना? हाँ हाँ। हे भगवान, अब समझ के की जवाब दिए हम, की जवाब दिए? ये सुन, की समय तऽ विवाह के दिन लऽ के आबि गेलै अंगना में। हे भगवान, अब हुनका हम की जवाब दिए? दिन लऽ के आबि गेलखिन आ ये तऽ बेटी के अपना मुँह झरकल छै, तऽ फिर केना विवाह सब? उएह तऽ हम चिंता में पड़ल छी जे ओ सरबा तऽ ओकर चेहरा के बर्बाद कऽ देने है। एहि 5 दिन में छूटि जेतै घाव? छूटतै तऽ नहि, लेकिन दवाइ तेहन तेहन छोड़ि रहली है जे कुछ ने कुछ तऽ ठीक जरूर होतै का, बुझलियै? आ समधी के मालूम नहि खाली होय देबै तऽ? एकोटा बात हम मालूम नहि होय देबै का। केनाहितो झाँपि पोति कऽ अपन बेटीके विवाह शादी करा दै छियै। यदि ई रिश्ता हाथ से छूटि गेल तऽ फेर अपना बेटीके विवाह शादी नहि होतै। ओहन चेहरा पर के करतै का? ई बात तऽ ठीके कहै छियै, लेकिन समधी के पता नहि लागे के चाही आ केनाहितो कऽ के बियाह भऽ जाय खाली। ठीक है, ठीक है। समय। हाँ हाँ समय। कथी में विलम्ब कऽ रहल छियै? वएह कहलियै खाना पीना के व्यवस्था के बारे में। खाना पीना आब छोड़ू, आब जहिया हम बारात लऽ के आयब अहाँके दरवाजा पर तहिया भरि पेट खाना खायब। देखियौ, ओहि दिन आयल रहियै तऽ अपने कहलियै जे हम जे है दिन लऽ के अबै समय में है कुछ खा पियब। आखिरी सब। कहै छै विवाह में खाय पिए के चिंता छोड़ू ना, आब तऽ रिश्ता जुड़ि गेलै, आब तऽ एते खायब एते खायब कि अहाँ खुआबैत खुआबैत थाकि जायब। कहलहुँ समय एकटा बात कहै के छलै। कहू। विवाह में जे बाराती एतै तऽ कम से कम 200 बाराती रहतै, बुझलियै? 200? हाँ हाँ, जाहिमे 50 गो साकट रहत आ 150 वैष्णव। तऽ वैष्णव के अलग व्यवस्था अहाँ कऽ देबै आ जे साकट रहतै, जे मीट मछली सब खेतै, तकर व्यवस्था अलग कऽ देबै। हेतै हेतै समय। हाँ, हाँ। सबटा व्यवस्था हेतै। हाँ, तब समय आब आज्ञा दियौ चले के। तुरते एलहुँ आ तुरते जा रहल छी। अरे ठंडा सब मंगा रहल छी। नहीं नहीं नहीं, ई सबके कोन छै समय, सबके शादी के कार्डो बांटे के है ना, नौता खिलावे के है, सबके कहे के है। पहिला कार्ड अहाँ के दै के छलै तैं दुआरे अहाँ तक चलि एलहुँ। ठीक है, चलै छी, फेर आ विवाह दिना मिलै छी। ठीक। हाँ। कछुआ चल। हाँ मालिक। चल घर चल। पैरे जेबै मालिक? नहीं सरवा, तोरा ला पलेन हम कऽ दै छी। उधरो से अहाँ नहि गाड़ी लेलियै, नहि इधरे से। इधर से इधर से चल। बा ठीक छै ने? हाँ ठीक छी। कहलियै कि लड़का वाला आयल छल हँ। मैं लड़का वाला आयल छलै तऽ हम की कहियौ? की कहबो तोरा, लेकिन दिन लऽ के आयल छला 22 तारीख के, कहलका जे विवाह छै 22 के। माय। हाँ बोला। अखन हमरा चेहरा के केहन हालत है से तऽ तू जानबे करै छी। हाँ। एहि हालत में हम कोना बियाह करबै? आँय दाइ, बियाह यदि तू नहि करबिही ओहि लड़का से तऽ तोरा ई बदसूरत चेहरा पर के करतौ दोसर बियाह? के करतौ ई बदसूरत चेहरा देख कऽ? कियाकि तोरा तऽ तिजाब से चेहरा बर्बाद कऽ देने हौ। ताहि दुआरे कहै छियौ कि लागल भिड़ल ई रिश्ता हौ, एकरा नहि ठोकरा तू। ई बात तऽ ठीके कहै छह बाबू, लेकिन बियाह के बाद जकरा सबके पता चलते कि हमर चेहरा ऐसा नहीं तऽ हमरा दशा करते कि नहीं? कोई रखते हमरा घर में? देखता है, उ सब बात हमरा पर छोड़ दे। कहावत तू एकटा सुनने होबी कि भेल बियाह मोर करब की आ धिया छोड़ि कऽ लेब की। विवाह के बाद कोनो बात नहीं चले है, एक बेर विवाह तऽ पहिले होइत ही, हाँ, ई ओहिके बाद जे होतै से देख लेबै हम। बात ठीके कहै छै दाइ बाबू। अब देखी मैं जेना तोर सबके मर्जी हो को। हे भगवान, हे दाता दिनकर, केहू ना हमर बेटी के विवाह भऽ जाए, केहू ना हमर बेटी के विवाह भऽ जाए। अरे छन चलिया सखी सुंदर पुतहुआ हे सोहाबन लागे। पर छन चलिया सखी सुंदर पुतहुआ हे सोहाबन लागे। कनिया छै बड़ सुकुमार हे सोहाबन लागे। कनिया छै बड़ सुकुमार। सो यो बौआ लिया सेक दै छी गाल के बढ़िया एते जोर से मारबै भौजी? जा की भऽ गेलै? सासुर में तऽ एनते सेकलक होत ना। दुर्घटना से कऽ दियौ। से तऽ कए देलियै हन। कहलियै कि अहाँ बैसले रहबै कि कनिया के आब उतारबै यौ? तऽ अहाँ सब उतारबै ना कि हम अहाँ उतारबै? उतारबै तहन ने हम उतारबै कनिया के। कहलियनि मंगला चाचा। हाँ हाँ। पुतहु तऽ देख लेलियनि हन नहि, लेकिन हमरा तऽ लागैया गोरे हाथ से कनिया ए सुंदर लागै। लाखों में बुझियौ एक है हमर पुतोह, करोड़ों में एहन पुतोह बुझियौ टोला मोहल्ला में केकरो नहीं। सुंदरता में कोनो कमी नहीं, रूप तऽ बुझियौ जेना चुअै हेतै ना। ओहो, ते प्यारे हाथ से न कनिया देखै छै तऽ आहा नीक रहो सौभाग्यवती हमेशा। भऽ गेलै माँ, भऽ गेलै, खुशी रह, खुशी रह। आओ। दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। ससुर गलिया हे गुलाब कलिया। दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया। दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया। दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। दुल्हन ननदी के देबै हजार गलिया। आई माय, कियाकि पता छन जे लड़की के गोर हाथ जे उज्जर उज्जर रहतौ, मुँह रहै छथिन, मुँह कते सुंदर होतै, तहन कनिया, मंगला काका जल्दी बियाह गप सब कर। एते करबै कि बर कनिया जेतै अंदर कोहबर घर में? कोहबर घर तऽ जेबे करतै, लेकिन कहलियै हाँ। हमरा सबके कनि मुँह जे देखा दीदी। मुंह देखाय में कुछो लेलियै हन कि सुखले सुखले मुंह देखबै? बुझथिन, अरे देबै बाद में, लेकिन कनि मुँह देखा देबै। अरे देख लिया ना हम की मुंह तऽ देख लिया, यहाँ से देख लिया। हम उघारे छी, देख लेथिन हे। देख लिया। यो बौआ उघारू कि नहि? हे भौजी, केहन बात करै छी हैं? आब तऽ सब किछु अहीं सबके भेल ने, बियाह भेल अहाँके। बाप रे, आइए ये मथाइन काकी, ई मंगला काका ई कनिया लोग के देला जे मुँह झड़के। हाँ, झरकल है मुँह। आ मंगला काका लागे छथिन दान दहेज पर जे छै ने भूल हाँ, गेलै। हाँ, आ भूल कहै छै कि गेलै। हमर पुतोह बड सुंदर है, बड सुंदर है। कनिया काका की भेल? पुतोह देखलखिन छली? हाँ, अरे हम ही दुनू बाप बेटा देख के तऽ रिश्ता फाइनल केने रहिए। एकदम गोर भूरा सुंदर कनिया बुझियो। मुँह में किछो नहि छलै? ना ना ना, एकटा तऽ फुंसी फोका तऽ छेबे नहि छलै मुँह में कुछो। किछो नहि ना। अभी मुँह आता झरकल। हाय, ई की बजै छी अहाँ? की हाँ? देखै छी, देखियौ। कुछो से कुछो अहाँ बजने जाइ छी। बजै छी तऽ देखियौ ने मुँह। बियाह कऽ के नहि बेटा के की अहाँ सबके जलन होय लागल, तकलीफ होय लागल? तकलीफ कथी के होतै, पहिने देखियौ ने मुँह। बात करै है। की भेलै बाबू? कथी हमर पुतोह के कथी है? कथी? कथी हमर पुतोह? घेक निकलल है, घेक निकलल है। देखियौ झरकल हाथी। अरे बाप रे बाप। आँय? हैं? देखै बाबू, छी। ई हम की देख रहल छी? हमरा संगे धोखा हैं? एहे तऽ हम कहि रहल हमरा संगे बहुत बड़ा धोखा केलक। मतलब एते सुंदर बेटा के आई झरकली मुंह वाली से केना फांस में फांसनी लगा देलखिन हन। देखियौ तऽ। आँय? राघव बौआ देखे सुने में कोन खराब बाबू। छेला? एक मिनट आबो हम। ई ढोलाई बाबू हमरा संगे छल केलक, अरे बाबू। हमरा संगे धोखेबाजी केलक। तखन तऽ दुनू बाप बेटा देखने रहियै कते बढ़िया रहै। उहे ने कते चिकर रहे। ई दोसर तऽ नहि बदल के देलकै अपना सबके? आ की पता। ऐ मुंह उठा, मुंह उठा। अरे बाप रे बाप, एकर त आधा मुंह पूरा झरकल है कना, आधा मुंह झरकल है हैं? एकरा हम केना रखेबै घर में? सम्हार माला ई सम्हार। अरे केना तू हम बर्दाश्त रखबै? करना, तमसाइ से काज चलतौ? शादी भऽ गेलै, सिनू बनि गेलै, अखनो तमसाइ कुछो से नहि भेलै। सेनु दलही तऽ की भऽ गेलै? एकर जकर बेटी है तकरा घर वापस कऽ देबै। पकड़, आइ चल, चल अखने कखने चल, उठ चल। जेताय वाह, केना जेताय कहलकै ये? आँय कहू तऽ। केना कऽ कहलक अहाँके बोले केहन? लागै छै कि मंगला कक्का जे छथिन ने, रुपैआ दहेज के कारण जे छै अपन आर लग नाटक करै हाँ छै। हाँ हाँ। बाप रे बाप, आँय, हमर बेटा कते सुंदर है, केहन मौगी से बियाह भऽ गेलै रे बाप। कते सपना हम देखने रही, कते मन में अरमान रहे कि हमर पुतोह एकदम लाखों में एक होत, करोड़ों में एक। ई जरलहिया झरकलिया मुंह वाली हमरा कपार में सट गेलै। बाप रे बाप, आँय। बाप रे, हमहूँ देखाबै के लायक नहि। लोक सब देखते तऽ की कहतै गाँव घर के लोक? अरे मुंह तऽ देखे ला इएह सब ने गेल छलखिन तऽ आदमी हमसब मुंह थोड़े नहि देखलकै। छलियै, अहाँ ई आन्हर थोड़े छलखिन। कनिया, हम तऽ देखने छलियै। तऽ बाबू, आब ओहि की समय करबह? नीक छलै। देखने छलियै, आब की करबह? की करबै? वापस करबै। जकर बेटी है तकरा दुआर पर जाके धोइबै। हम एकरा के कतऽ आब रखबै? तऽ जयमाला होइ छै तऽ जयमाले पर आदमी मुंह देख लै देख लै छै है का। आ ई नहि देखलखिन। आ तखन जयमाला भेलखिन तखन नहि देखलखिन? अरे तखनी हम दोसर काज में ले गेल रहियै, बाराती सबके स्वागत भागत में ले गेल रहियै, हम की जानै गेलियै। अरे भौजी गेल रहियै, दुनू बाप बेटा देख लेल, बहुत बढ़िया रहे। अरे तू तऽ जयमाला पर छलही, तोरा नहि नजर में एलो लड़की के की है नहीं है, हैं? ओ ढकल रहे बाबू। बाप रे बाप, की करू नहीं करू से नहीं जान। की करू? की करू नहीं करू से नहीं हमरा जान। तऽ एकदम की कही। ए ए, उधर का जा, चल बाहर, बाहर निकलो, खता जा छोड़। नहीं बाबूजी, अब हमर घर द्वार तऽ इएह है ने। केना घर द्वार ई भऽ गेल? मांगबे से तू दर घर घर द्वार आके भऽ गेल। आदमी शादी कऽ के आबे है टोली में। नजर से दूर बाबू करा जल्दी, बुझि गेल? अखने हम चलि जेबा कतौ के दलिया। अर्थी में जाय है, डोली में बैठ के आबै है। हमर बेटा के लेल ना कोनो सुंदर लड़की है, एहन झरकल ही मुंह वाली नहीं चाही। आब तऽ बियाह कऽ लेलकन बेटा तऽ आब तऽ रखे पड़तन ना। है, हम हरगिज नहीं रखबै। कथी बोलै छी अहाँ? रखी पड़तै ना, जकर बेटी है तकरा वापस कऽ चल। हाँ, बजाबा ढोल कर कर अथी में। चल अखने कखने। नहीं बाबूजी, हम नहीं जेबै। ए, जादे नाटक नहीं करू, कह देली ना। हम ई झरकल ही पुतौ के नहीं राखब, जीवन में नहीं राखब। चल चल। बेटा बेटा, कहू तऽ ई झरकली एते सुंदर बेटा के जे छै आ कक्का केना ओहन झरकली मुँह वाली से जे छै फंसा देलकै। ई जे गेल छलखिन घर देख की करे तऽ नहि देखलकै छै। नहि देखलकै। अही से कहै छै आइ काल्हि लोक ई अपना नजर से देख कऽ देख करे। कऽ आ देख सुन कऽ करी की ठीक बदैलो लेन हेतै। बदैलो ले आब से लड़की तऽ आ। भगवान जाने, आब जाने मंगला कक्का हाँ। आ चाहे जाने करबाबे वाला, अपना सबके की छै, चलती। भगवान भगवती केलखिन तऽ नीके लाले अपना बचियाके विवाह शादी भऽ गेलै। हँ, भऽ तऽ गेल। हमरा तऽ इएह बातके डर होइ छलै जे दाइके कनि झरकि गेलै ने तऽ बियाह हेतै कि नहि, तऽ लेकिन भऽ गेल भगवानके कृपासँ। आखिर भऽ गेलै ने। हाँ। आँय, सबटा टेंशन दूर भऽ गेल। दूर भऽ गेल, हँ। आब जे है दुनू आदमी फ्री से जे बढ़िया से खाओ पियो आ आराम करू, बस माथा पर के टेंशन खत्म भऽ गेल। ठीक। ऐ, आराम केना करे देब? आराम तऽ अहाँके हराम कऽ देब, हराम हराम कऽ देब आराम अहाँके, हैं? अहाँ हमरा साथ एते बड़का छल केलहुँ, छल केलहुँ कि झरकल ही बेटी से हमरा बेटा के बियाह करा देलहुँ, हैं? समझ, ई की कऽ रहल छी अहाँ? ई की कऽ रहल छी? बेटी के वापस करेलहुँ हमरा हम। बचिया के वापस कऽ देलहुँ? हाँ। किया कऽ देलहुँ समय, अहाँ किया कऽ देलहुँ? की ई बदसूरती के हम पुतहु बनाउ? ई बदसूरती के पुतहु बनाउ जेकरा आधा चेहरा जरल है, हैं? मान लिअ कि हम गलती केलहुँ, गलती केलहुँ हम। एहि बात अहाँके हम खोलि कऽ नहि बता पेलहुँ, लेकिन कहबो करितहुँ तऽ केना? आइ तखने अहाँ जे दिन लऽ कऽ आबि गेलियै बीचमे, ताहि दुआरे अहाँके हम सबटा बात खोलि कऽ नहि कहलहुँ आ झाँपि पोति कऽ अपना विवाह शादी बेटीके कऽ देलियै। समय अब अहीं कहियौ जे गाँव समाजके लोक देखतै तऽ की कहतै? दुर्छी दुर्छी करतै कि नहि करतै हमरा? है, अहाँ के इज्जत के परवाह है, हमारी इज्जत के परवाह नहीं है। हमारी इज्जत के परवाह नहीं है। हमरो गांव समाज के लोग देखल कर की कहते हमरा जे झरकल ही पुतौ उठल उठा के लए घर में। खैर जे किछु भेल समय, हमरा बेटी के रिश्ता नहीं ठोकराउ, ओकरा एहि तरह से जे घर नहीं उजारियो, घर नहीं उजारियो समय। हाँ, समझी। घर नहीं उजारियो। गरीब एगो गरीब छै ना, तऽ गरीब के बेटी के तऽ जरूर उठाबे पड़ै छै, लेकिन गरीब छलियै हम बहुत, अब उठा लेली तऽ फिर हमरा वापस किया कऽ देलियै? हाय, तऽ की करू ओकरा? की करू ओकरा रख के? हैं, वापस कऽ देलियै। अहाँ सब हमरा साथे बहुत बड़ा छल केलहुँ, बहुत बड़ा छल। जहिया हम दिन लऽ के ली तहिया हमरा कहि देती कि समय दे एहन दिन एहन राति है, तब हमरा एते दिल पर नहीं लागी। आ झूठ बोल के हमर बेटा के जे गर्दन में हाथ ढोल बांध झरकली से बियाह करा दे। ए बचनो तें दुआरे हम गलती केलहुँ सरकार, तें दुआरे गलती तऽ गलती केलहुँ तऽ गलती के परिणाम अहाँके भोगते पड़त। लेकिन देही में ही के देखलकै हन कखन इंसान के पास की भऽ जाइए, ओहिके लेल की करतै लोक? आइ अहाँके किछु भऽ जाय तऽ घर से निकालि के लोक बेला दे, अहाँके बेटा किछु भऽ जाय तऽ घर से निकालि के बेला देबै। ताहि दुआरे सरकार हमरा बेटी के जहिन दे एहन काज करू, अपना घर में रखियो अपन पुतहु बना कऽ। ई कहियो नहि अहाँ अपन पुतहु बना सकै छी अहाँके झरकलही बेटी के, कभी नहि। आब जिंदगी भर जे गलती केली गलती के सजा अहाँके भोगते पड़त, भोगते पड़त अहाँके। समझी समझी। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएं। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में एना होइ छै। अक्सर लोग बियाह शादी में बहुत सारा एहन बात रहल जे छुपा के बियाह कऽ लै छै और बाद में ओकर परिणाम इएह तरह से निकलै छै। हम मानै छियै कि एक हादसा छलै हन जाहिमे एक लड़की के चेहरा आधा झड़कि गेलै, आधा जलि गेलै, लेकिन ई बात अगर लड़का वाला के कहि देल जैतै तऽ बाद में एहन स्थिति, एहन नौबत नहि अयतै। दर्शक बंधु, अहाँ सबके की राय यऽ? बियाह शादी में अक्सर देखबै गांव घर में बहुत सारा बात छुपा देल जाइ छै। अगर लड़का मूर्ख भी रहै तऽ गलत सर्टिफिकेट बना कऽ ई कहि देल जाइ छै कि लड़का पढ़ल लिखल छै, और विवाह के बाद पता लगै छै कि लड़का अनपढ़ छै। बहुत सारा एहन बात रहै छै, बहुत बौक रहै छै लड़का और कहै छै बजै छै, और बाद में पता लगै छै कि लड़का बौक छै। लेकिन की होइ छै, विवाह के बाद ओ संबंध खराब भऽ जाइ छै, रिश्ता में दरार आबि जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सब चाहै छी कि नीक संबंध बनाबी, रिश्ता मजबूत रखी, तऽ विवाह शादी कखनो करी तऽ हर बात खोलि कऽ रखी, हर बात खोलि कऽ सामने वाला के बताबी, ताकि ओकरा पता रहबाक चाही कि अगला के साथ की मजबूरी छै। दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक कहानी, मोटिवेशनल कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरवा के फॉलो करू। हर रोज एक नया कहानी लऽ कऽ अपने सबके साथ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।